रामलाल छै रे। मुझे अरे या ने रे रे भैंस की छै? अरे भैंस तैंस खोलबा देखै छी, बेर भेलै कते, भैंस देखै छी एकदम से भैंस राखि मारै खोला छै। छौ ना? या या भैंस खोल देखी। खोला भैंस खोले ला आबिते छै तऽ भैंस खोला भैंस खोला जेना कर नौकर रही हम। भैंस भैंस खोले तऽ कहै छी नौकर छै तो। बाबू। एकदम पेट में पेट सटि गेलै। बाबू। हाँ। हमरा जे छै, हाँ, हमरा जे छै से अथी कए दे। कथी कए दे? हमरा बियाह कए दे, हमरा संग छोड़ा संगे बियाह भेलै या। हेलो रामलाल, सुन ने, ओ एकटा जेटका छोड़ा छौ तऽ ओकरा देखै छी पठेलियै विदेश, अथी मने शहरमे पढ़बै लए। आब ओकरा पढ़ि लिख एतौ ने आ कोनो एकटा बड़का हाकिम भए जेतौ, आ ओकरा जैसे बियाह करऽ लगबै ने तऽ नीक दहेज लेबै, नीक दहेज लेबै, कनि घर बनेबै, घर बना कऽ कनि दब कुटुम्ब से तो तोरो पर कुछ टका लेबै तब की। खाली ओकरे टा पर तोरा सुरता छौ? नहि तऽ ओ कनि स्टैंडर्ड मे छै ने, ओ स्टैंडर्ड मे छै। आ तू देखै छी ने केना झलू मलू केना रहै छौ, तोरा चढ़ देबऽ के पूछतौ? ओकरा पहिने करऽ दे ने हमरा। हरदम कहै छी भैंसे खोले ला तऽ तऽ भैंसो माल तऽ देखऽ पड़तौ ने। बाबू हे। भैंसो माल देखऽ पड़तौ। ओ छोड़ा जे छै, हाँ, जितना बेटा के बियाह केलकै कते सुंदर कन्या आनि देलकै। हाँ, तऽ देखी आब जे छै छोड़ा कतन जाइ छै, हरदम गांगने मे रहै आ छै। सुन ने बुआ रे, तब तोहूँ कनि स्टैंडर्ड रहबी ने तऽ हाँ। स्टैंडर्ड कपड़ा तपड़ा लगेबही तऽ तोरो कनिया बढ़िए भेटतौ। आ तू देखी एना मे तऽ करना रहै छी, देह पर कपड़ो नहि लगबै छी नीकसँ, तऽ केना कनिया पुछतौ, केना लोग पुछतै? हाँ, जे भैंस चरबै जाइ छी बाबू। हाँ। ओ छोड़ा जे छै से ई, मखना के बेटी। हाँ। हमरे संग भैंस चरबै जाइ छै। हाँ, ओ कनिया तोरा पसीन छौ? पसीन नहि छै। ओ छड़ी हाँ? कहलू भैंस घुरा देला, भैंस नहि घुरा दैत रहै छै आ गोटे बेरा घुरा दैत रहै छै। कते ए, नीक छै। तब ओना ओना नहि करिह, टका नहि लेबै, टका नहि देतौ। आब हम तऽ टक्कू लेबै, दोसर ठिना करबै तऽ टका लेबै, बुझली? आ उहे हाँ। टका देतौ तऽ हमरा अथी कीन दिअ। कथी? एकटा अथी कीन दिअ, बैलगाड़ी, धान उगाए ला गाम में ना। हाँ, ठीक कहली बड़ा। तऽ ओहिना धानो दै छै, अपन खेतो से दूर छौ। हाँ। लाबैयो ले हेतै। आ बरद जे छै, हाँ, बढ़िया बरद आनबै, ओकरा खिएबै, कनिया के गाड़ी पर चढ़ा के ओकरा गामो जाबे की ना बाबू? हाँ हाँ हाँ, तब सब काम भए जेतौ ने, ओ काम कए लेबै तऽ तब गरीब धानो उघेल भए जेतै, कनियो के चढ़ा के लए के चलि जेबही। हाँ, आ कहियो काल गाड़ी पर मेला देखै जेबै। हाँ, हरो जोतै लए भए जेतै। हाँ। हाँ, ठीक कह। एकटा गाड़ी कीन दिअ बुझली बाबू। हाँ हाँ हाँ। एकटा और अथी कीन दिअ, फेसबुक वाला अथी मोबाइल। फेसबुक वाला? हाँ। हेरे सब भए जेतै, तू हड़बड़ के कर छी? आब दिन भाई। भैया हाकिम भैया हाकिम भए जेतौ ने तब तऽ बहुत भए जेतै ने। सुनही ना। हाँ। भैंसो चरबैत रहबा, फेसबुक देखैत रहब। हाँ, ठीके हेतै। ओहिमे मुल्का हीरो हीरोइन के फोटो रहै छै बाबू ली। हाँ, भैया के आब अधीन ने शहर सब पढ़ि के हाकिम बनि के एतै ने तब तऽ पैसा कोन कमी रहतै अपना घर में? ई टुटला घर से तऽ तुरंत तैयार कए लेबै। डांसो करैत रहै छै ओहिमे बाबू। हाँ हाँ हाँ, डांसो हम तऽ नहि देखलियो, लोगे सु कहै छै डांसो करै छै मोबाइल में। हाँ, कीन देबी ना? हाँ, कीन देबो, कीन देबो। कहियो काल हमरो देखा देबही ने? हाँ। हाँ, कीन देबो ले। आइए सुनू ना। कहू ने। अहाँके घर कतऽ छै यौ? घर याद नहि छै, चलू ने। एहन भांगल टूटल घर। अरे चलू ने, की करबै? अपना शहरमे रहबै ने, एहिठिना रहबै थोड़े। अहाँ कहने रहली हमर घर स्टैंडर्ड छै। बाजारो फ्रिज छै, एसी छै, अखनी देखली किच्छो न छै अहाँ लग में। बाबू। बाजारो में का घर छै ई घर? अया हीरो हीरोइन एलै, hero heroine, hero heroine, hero heroine. Ramlal बाबू, केना छौ रे? इधर भैया छै। बाबू। बाप रे, भैया गो। चल एलै हमर बौआ। बाबू के गोड़ लागल, बाबू गोड़ लागै छौ। ला, निकर निकर निकर। और समाचार ठीक छ ने? ठीक छै बाबू, कह, अपन घर केना हाँ, छौ? एकदम ठीक छ बाबू। रामलाल के केना छौ? सब ओहो ठीक ठीक छै, भैंस खोले लगनी जाइ छलियै। भैंस खोले भैंस जाइ खोले छलियै। जाइ। हाँ। हाँ। बौआ, ओ के छियौ? बाबू हो, की कहबो, हाँ। संगे संग दुनू गोटा पढ़ैत रहियै ने। हाँ, हाँ। तऽ ओ हमरा कोठा आबै, हमरो लग कुछो सिखै लए आबै, हमहूँ हाँ। ओकरा लग जाइए ने। हाँ। से दुनू गोटा के ने हाँ। बाबू हाँ। की कहबै आब कहल नहि जाइ छै की कह ने लव भए गेलै बियाह कए लेलियै एगा भौजी गो एगा भौजी गो एगा भौजी गो भौजी कतेटा सपना रे हमर रे बाबू तोरा कते कठिन से हम पढ़ेलिए कहलिए हाकिम हेतै कोनो डान बियाह करबै तऽ 10 लाख टाका, एकटा गाड़ी लायब, एकटा कहलिए ई टुटला फुटला घर छै तऽ बना लायब। एते टा के सपना के तू चूर कए देलही बाबू हमर। बाबू, एते टा कुछो नहि सपना हेतै, तू बाबू, कुछो चूर नहि कए हेतै, बियाह देलही के रे लिए तऽ की हेतै बाबू बाबू रे बाबू। एखन बाबू बियाह के लिए तऽ की हेतै? कुछो नहि हेतै की? घर दुआर बनेबै किया ने बाबू बाबू करै छियै यै अहाँ? तऽ बाबू नहि चले तोरा बाबू कहता। पूरा मुंह गनाइ छौ। ये, ये, कक्कर चुप कबाड़ी हो। आदमी मुँह छियै। गड़ाइ छौ एली कथी लेटा के? ए, चुप कनिए कनिए, अहाँ चुप रहू। ई भैया छियै हमर, छोटका भैया छियै। हम एकर घर छै। भैया छियै, देखैमे भैया तऽ छियै हमर। नौकरे जुकान लागै ए, छियै। नौकर नहि छियै, भैया छियै एकटा। ओ छड़ी नौकर तोकर कहली ना बाबू। तब केहन कनिया लाग लगे देख हेबा, अखनिये से नौकर चाकर बड़ा बनबै तू छौ रे। जेटका भैया के हाँ? दुनिया शहर में शहर बाजार में रहै छै, की केहन करबै कनिया शहर? लागल बाबू हमरा लग से तू चल जो। अये, अखनिये अखनिये अच्छा तू सुनू, चल जो। अहाँके बाबू, भाय के कनिया जे नहीं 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 हमर ए बाबू कनिया हाँ। दिनो मिल जेतै बाजो रहू ने। खनिया दिन वाला हम नहीं पढ़लिए तोरा पढ़ेलियो, माथा पका चार दे एलियो, तो सक तकिया दे एलियो जे हमर भैया नौकरी करते हमरो सुख देते। एहि पढ़ाई लिखाई के बदला में जे से बहरिया का के लिए ई चमचिकनी 10 लाख टका लेतिए बाबू, घर उजरल छले बनेतिए। कते बड़का बड़का सपना देखने रे, सब चीज सपना चूर कए देलकै। सब सपना चूर कए देलकै। हम कहलिए जे टका लाबऽ घर बनाम तब पाछू ने रामलालो बाबू के करबै। आब तक कोनो सपना नहि हमर साकार भेलो, सब सपना चूर भए गेलो सब सपना। बाबू तू हमर मुंह नहि देख, तू जो एहिठिन से, तोरा एहिठाम कुछो नहि चाही, कुछो नहि हम देबो, जो हमर मुंह नहि देखा, मुंह नहि देखा हमरा। चलू यै। मुंह नहि ए, देखा। रहू ने, रहू ने बाबू, रिसाल तू हम मरियो जेबै तऽ हमरा ओतऽ मुंह देखे बहुत लए नहि आबी। बेइज्जती भए गेलै, चलू। ए नहीं भेलै। अखनी बाबू, चलू। बाबू, हमर रिसाल कहै छै। छौ, हमर मरियो रामलाल छै, जेबै तऽ भैया छियै मुंह नहि हमर, देखे लए बुझाबऽ आबिहे पड़तै तू। ओकरा, भए रहू ने। छियै ई। भैया छियै, रहू ई ने। कपड़ा देखी, कपड़ा देखी, अहाँ केहन ड्रेस पिन्हल छै, एकर देखी, कपड़ा देखी। ए बाप रे, तोर कपड़ा बड़ा और नीक छै। कपड़ा के पदार पार लगे तऽ ई बड़ बुरलेल भए गेलै। ई हर कपड़ा कर लगे ओकरा ओकरा चढ़ ढो ढो स्कूल में दए गेलै तऽ बुरलेल भए गेलै आ उ हेबा पढ़ि लिख के हेबा काबिल काम करना केलकै। छै बाबू छियै, रहू ने। बाबू। अहाँके बाजू ने। हाँ। रसा रसा मिलेबै, रहू हम ने। जे छै ने जल्दी करू, हमरा लेट भए गेलै। हम जे छै आब कोनो काम धंधा नहि करबा, भैंसो लने जेबा। कथी ले? आब जे छै से ओहि बियाह कए के चलि एला, एकरा एहि घर मे राखला। हम एकरा नहि राखबो, एकरा कहै छौ हमर मुंह नहि देख, तोरा के भाग दुआ पारे नहीं, भाग जल्दी, भाग एहिठाम से भाग। रामलाल भौजी केहन नीक छौ, मिला ने बाबू के पहिले भौजी पूछो। नीक रहला से नहि हेतै, अखनिये भौजी के हमर देह भौकै छ। तोरा आ जब एहि घर मे रहऽ लगतै तब एकरा कते डाह उठतै बाबू। आदमी देख, छियै नहि तऽ रहत। आदमी जुका रहू ने, किया एहन अनपढ़ गवार जुका रहै छै? गेटअप देखी, गेटअप, कपड़ा ए, देखी। चुप कपड़ा रहू। ए चुप रहू ने। यहाँ गेटअप क्या का आ यहाँ काम धंधा क्या का तोहर घर वाला का पढ़ेलियो, यहाँ स्मार्ट हीरो जकाँ जे लगै छौ हमरे पर, आ तू हमरा कहै छी देह भवकै छ गे भवकै वाली, जो सेंट वाला घर में रहियो बाबू। हाँ हाँ, एकरा एकरा जल्दी जल्दी निकाल हमरा। भगाओ। निकल बाबू, तोरा के निकल, हमरा घर से जल्दी निकल, आइ दिन से हमर मुंह नहीं देखाबे। निकल जो दे जो जो हमरा। जो ले, तोरा के ठेला नहीं बाबू। छौ कुछो हिसाब चलो, फाटे चलो, जो चल, जा ले, जो चल, हिसाब बाबू, फाट नहीं सुन छौ। ले की। हम मरियो हमरा जेबै बात सुन ले। सुन, हम मरियो जेबै तऽ नहीं आबे मुंह देखे ले। ई जेठका बेटा महेंद्र के काम लागतो। हाँ ये। मरत खिना तोरा मरवा तो तोरा नहीं आग लगतै, देबै। हमरा याद छै, आग देबै रामलाल तोरा, छेबे याद करै। जेठका बेटा एता से बुझ ए ले। बाप रे, तू छी ए, रामलाल सब सेवा बर्दाश्त यहाँ करतै, मरतो तऽ ए, क्या करतै? तू छी केना के करै छै? तू छी बेटा या हम जे टेटा, हम नहि आगि दऽ सकै ए छ। रामलाल, जेठके बेटा के जे छै से आगि दिअ पर छै, तोरा था छौ कि नहि? जेठका बाबू के पूछी बेटा। ना। पूछी बाबू के, मरतो तऽ हमरे आगि देलावा पड़तै। ए, चलू यै, जल्दी चलू, चलू। चलू, नहि रहबै घर में, चलू। ओ हीरोइन आबैया। सब सपना चूर कए देलक, ओहन कठिन से पढ़ेलू लिखेलू। बड़ बड़ा करे चली हाँ। जटका बेटा का ननालो त्रिमूर्ति का। हाँ, ओहि पूजा करिहे, पूजा करे खातिर तू ननेलो। करिया, हम कथी ले करबै? हमरा हमरा कथी ले करबै? चल तू ले करिहे। भैंस खोल का। हम तऽ एबार जाइ छौ ने। अगर उ एतो दरवाजा पर नहि, ओकरा आबऽ दे के काम नहि छै। हम नहि रहलियौ। जे छै से हम भगा देबै। चल। पढ़ै छै, पढ़ै छै कि गढ़ै छै? तोरा कहै छियौ अरे। नीक से लत्ता कपड़ा कीन जे बढ़िया कनिया हेतै। देखै छी ने केहन कनिया कए कऽ लाबलकै। तोरे मे आब दहेज लेबै, ओकरा मे नहि लेबै। ओ देख सपना के देलकै चूर बना जे सपना एकटा रहिए। नमस्कार दर्शनगण, बेटा 2टा है या 3टा है, लेकिन पढ़ाना सबके बराबर चाही, सामान सबके बेटा के उतना देना चाही। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 यूट्यूब चैनल साउस पुतोह। और जँ दर्शक बिन अपने सबके साउस पुतोह चैनल के वीडियो नीक लगैया तऽ चैनल के सब्सक्राइब कइए लिअ। साथे नया से नया वीडियो देखबाक चाहै छी सबसे पहिने तऽ बेल आइकन यानी कि घंटी के निशान के सेहो दबा दियौ। साथे साथ ढेर सारा प्यार दुलार स्नेह प्रतिक्रिया और सुझाव लिख कऽ कमेंट बॉक्स में सेहो पठाबी हमरा सबके, ताकि हम सब नया से नया वीडियो नीक से नीक चीज सब अपने सबके बीच में परोसि सकी। साथ ही हमरा वीडियो के शेयर करियौ और लाइक करना तऽ बिल्कुल नहीं बिसरबै, कियाकि अहाँ सबके लाइक एक लाइक से हमरा सबके बहुत बड़का मोटिवेशन यानी कि हमरा सबके बहुत ज़्यादा मनोबल बढ़ै छै कि हमरा सबके पब्लिक की मोमेंट छोड़ि रहल छै। So thank you so much.